बेटा हाँ बाबा कम से कम एक साबर दंड पे दंड 87 हाँ 88 किया कि तोरे पर नाच है कन हमरा बाबू भागला बेटा कम से कम एक साबर 100 बेर हाँ हाँ ठीक है रे हमरा तोरे पर नाच है कन किया कि एहि गाँव में कतौ कुश्ती होय है तऽ तोरा हम रन पर खड़ा कऽ दै छियौ तऽ तू जीत के आबै छै ओ रन के दम हो गया गई की कर रहल छ गई डम्बल घीच रहल छी गई डम्बल के तू ठीक से घीच ठीक से घीच एक सौ बढ़ एक सौ बढ़ 90 भऽ गेलै हाँ तोरा एहि दुआरे हम कहै छौ घीचै ले ताकि एकदम बॉडी बिल्डर बन बॉडी बिल्डर अब पाँच सात गो मौगी के अकेले एहन बजरा नहीं दी है एहन बजरा नहीं कि नाना नहीं ओहि मौगी के मरे से दोबारा तोरा से टकराए तीन लोटा के तो उठौना दूध लगाइए देने छियौ बुझले दू लोटा हेतै तऽ काल्हि खुना फेर बढ़ा देल जेतै 85 एक कट्टा तारी पी ले तू 95 भऽ गेल बाजि नहि होइ हौ 95 नहि एक सए एक सए एक सए बेर हँ भैया भैया दीदी बहिन बाबू दीदी काने कहिया भैया गे बहिन की भेलो गे बाज न गे बोला दीदी की भेलै भौजी ए भौजी की भऽ गेलै? बाबू की भेलौ की भेल ये बस। भौजी ये बताओ ने के की कहलक ओकरा तऽ असगर हम जे छै से सामना कऽ लेबै बाज न बहिन के की कहलको ओकरा तऽ छे बीस से सोझे हम एगो कट्टा हटा देबै। फटक्का रे साला फटक्का देखियौ मुँह कान के बाबू दीदी के चोट लागल है चोट लागल है भैया बेठोला के जलमल ने मनवा हमरा चार चोरी के मार मारलो भैया नमहन तोरा चार चोरी के मार मारलको अरे बाबू की भेलौ भैया ओ साला कहीं मजाल जे हमरा बहिन के चार चोरी के मार मारलक दाढ़ी उतारि देबै हमरा के ओकरा छोड़बै नहीं बाज बहिन किया मारलको तोरा किया मारलको बाज भैया वो कल के हमरा सुपारी फोड़ के लावेला हाँ हम से लौट पे गेली लोही लगा सुपारी फोड़ेला हाँ सुपारी छिटे क कता चल गेले कता नहीं हाँ हमरा हाथ से लोही छिटे क ओकर सुपारी फूट गेले ले मनवा के एहिमे तऽ तोरे गलती हो गन गई दाई ये दाई तऽ लेकिन गलती तऽ अहाँके यऽ तैयो ओहि सार के हम छोड़बै नहीं ओकरा हम पिछलेबै कान पकड़ के उठी बैठी करबे नहीं छलियै से हमरा बहिन के दोबारा अहाँ हाथ नहीं लगायब और फेर नमहन मात्र हाथ लगा देलकौ बेटा 16 फटक्का ओ बाबू बेटा ओ बाबू छाबा पर हाथ मार मार दे रे बाबू मार दल हे ओ तोरा फुआ के मारलको हन हाँ। चार चोरी के मार फुफा जो आता से ओ बेठुल्ला जलमल के उठा के निंद आ तू तो आशीर्वाद जो बेटा वो अपन रात के काम क के है जो जा छी लगा छै बाबू जो नहीं आबै दी ओ सरवा के आइ हम देखा दै छियै आइ हमरा बहिन के मारलक हन चारि चारि के मार अहाँ कहै छियै आवा दियौ आइ आइ हमरा ननैद के जनाही मारलक हन तनाही हम जे छै से छाती के हाँ हाँ छोड़बै छोड़बै नहि दम अगिया हमर थुथना छोड़ देबा सुतौना में आँय? एकदम ओकरा पचका दे के है पचका जहिया जहिया हमरा ऊपर कोनो आफत आबे वाला रहै है तहिया तहिया सारा हमरा जे छाड़ा आर बैस कऽ लागि जाइ है बुझा रहल हन कि कोनो न कोनो हमरा जे ऊपर काल आबे वाला है बेटा काल नहीं अब हम महाकाल छौ महाकाल महाकाल के महाकाल छौ लोग हमरा अंत कहे 16 फटक्का ये हमर मरला दादा बाप रे बाप मागे मागे हाय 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 आबि गो हाय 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 अब हम कहूँ नहीं रुकबो हाय हमर घर ओकर सीधा हुए रुकबो यो बौआ फाड़ देबो बौआ जल्दी निकालू ने यौ ना यो यौ लेहू लेहू आन भेल छी यौ आइए तो तब मजा माय गे माय यौ यौ दुखाइए यौ एना केने छी हमरा यौ यौ बाँस निकालू ना पिछाड़ी से यौ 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 लेहु लेहुआन भेल है यौ बहिन तू चिंता नहीं कर आवाज ही एक पटका ने मारलो तो हमरो नाम चूना लाल नहीं की रे बाबू कहाँ गेलो रे शर्मा रे बाप रे बाप रे तू तो हमरा खोचा हाल बास कर देला रे रे बास खींच रे जल्दी निकालू बाप रे बाप देखियो देखियो बलद गिर गेलै बलद गिर गेलै बलर तो हमरो गिरले अरे बाप रे बाप देखियो बाप रे बा ई सरवा कोन खोचा हाल बास हमरा कदलक से ने जाए रे सरवा रे तोरा कहने छले फुफा के आनै ला बांस क के त हमरा किया क देला रे हट नहीं भेला हम त अपन एकदम अथी के एकदम पंजा पर मार रहल छलू छावा पर हाय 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 बाबा बचा बेटा हाय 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 बेटा बचा सार का मैंने देबै यार मैंने देबै यार भैया भैया अरे हमरा जे मारि देबै त बहिन अहाँके विधवा भऽ जायत जा हट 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 नमहान के उठा जा बाप रे बाप ई कोन काम करै छलियै हम कुर्सी ला बुआ रे भैया कुर्सी ला तू तऽ कहै छला मारबै एकरा बता नमहान के नहीं ये कथी ला मारिए नमहान के अगर जे मारि देबै त तू विधवा भऽ जेबी आ जखन जे विधवा हेबी तखन जे हमरा देहरी पर तोरा रोए पड़तौ हमर भारी लागि जेबै तोरा तू चुप आस्थी से काम निकाल दे हमरा नमहान के अधमा उगैत कऽ कऽ आ तब कुर्सी देलियै यहाँ आय बाप रे। पूरा गर्दा निकले गेलै मेहमान ई की केलखिन हमरा दाई के आँय बोलथिन रे ओ सब बात छोड़ू पहिले हमरा गरम पानी कऽ कऽ दिअ जे जहाँ से बलद गिरे तहाँ पर सेकाइ करबै ए हाँ बलड़ त और गिरत लेटर पर बात करू मेटर पर मेटर हाँ हमरा बहिन के मारलिए त मारलिए किया देखियौ रे हम किया मारबै आँय अपराध कऽ देलकै तऽ मारबै नहि ए आँय उ छोटा मोटा अपराध केलकै त हम मारबै कोन अपराध केलकै हन झक्खो भिखो बका मने नहीं बड़ी बड़ी शहरों में बड़ी बड़ी शहरों में छोटी छोटी घटना होती रहती है हाँ तो उस कारण तुम हमारे बहन को मारोगे हाँ? छोट घटना नहीं है भैया बात किया नहीं बुझै छथि आँय रे बड़का घटना है बस हमरा बहन सबटा बात बता देलकै अहाँ तऽ जानिते छियै कि हमरा पान खायके आदत है आ नहि पान खाइ छी तऽ हमेशा सोपारी मुँहमे गुलगुलबैत रहै छी आ से सोपारी एते गो सौंसका कहलियै जे अहाँके बहिनके कनि फोड़ू आ से सिलौटी पर फोड़लकै लोढ़ी से कि सोपारी छिटै का कहाँ ने कहाँ चलि गेलै आ लोढ़ी हाथ से छूटि कऽ आ हमरा सोपारी पर लागि गेल आ हमर सोपारी फूटि गेल है ओहि कारण हमरा बहन के चढ़ चढ़ के मार मारबै हैं? अहाँके ई मजाल हाँ। ई मजाल बाबू हैं? बाबू छोड़ दो अरे हम मरबै नहि उएह तऽ बड़का संपत्ति भेलै उएह पर बुझैके इंसान चाही। टिकल है मेहमान के जे कंठ पकड़ै छियै तऽ मैं अगर कुछ भऽ गेलै तऽ बहिन के सब दिन रखबै हाँ, दूरा बाबू, पर मैं ठीके कते बोला। बड़ा गलती अहाँ के बहिन केलक हन से सोचलियै गे मौगी गे तीन लोटा के दूध हम पीबै छियौ आ गुणगान गाबै छै नमहनमा के हैं हमर गुणगान गाब हमर गुणगान भैया हाँ तऽ ए बहिन के रखबै भौजी सब नीक दिन के कहै है करै है कन आस्थी से हम बात कर रहल अरे छी वएह सोपारी पर ना हम जिंदा छियै आँय आ यहाँ के बहिन के जे गुमान है वएह सोपारी पर ना ए नमहनमा तू चुप रखे अब जे करतो से हमर बहिन करतो बहिन हाँ भैया तू आ गया आता जा आ तू की चाहे छे अतऽ रहबे कि नमहनमा के दरवाजा पर रहबे? हम नहीं जेबै भैया नहीं जेबे नहीं सुनी ना देखी कते दिन तू हमरा देहरी पर अभी कते दिन भै बाप के कते दिन देहरी निपैत रहबे हैं नमहनमा साथे जो बेरी बेरी गलती करे छे तू आ नमहनमा से झगड़ा करे छी हम हैं हम जेबै एके शर्त पर कोन सा एकरा से तू हमर शर्त मनवाबऽ पहिले गे सब शर्त मानते, तू खाली बात। हाँ। बात कह एकरा। अरे नमहान। हाँ। हमर बहिन कहलक हन हम एक के शर्त पर होता जायब, हमर शर्त माने पड़त। मानबै कि नहीं मानबै अहाँ? देखियौ, आय आइयो गलती केलकै अहाँके बहिन, आ शरत हम किया मान लेबै? चुप रहियो मेहमान। मानबै कि नहीं मानबै? भैया। तर छवि लारो। ओ खेले जे है सोपारी हमर फोड़ि देलक। भैया। अहाँके बेटा जे बांस घुसा देलक। आय कह उल्टा भैया। कहै छी शरत मानू। अच्छा चुपू। गलती के लिए चार चोरी के मार मार लिए हमरा बहिन के, हाँ। ताहि दुआरे। पहिले बात। अहाँ औरत पर हाथ उठे वाला के छी? हाँ, कथी है पहिला की? कहियौ। भैया। कहियौ, कोन शरत है? कह, हमर तीन गो शर्त है। शर्त माने के लिए तैयार हो बहिन? तू कह। हाँ। की कहै ला चाहै छी? पहिला शर्त। हाँ। कह, हम थूक फेंकबे, ओकरा चोटे लागी। आय। सुनलियै? जा। हमर बहिन थूक फेकत, अहाँके चाटे पड़त। नहीं नहीं, ई ई बात ठीक नहीं है का रे। ई बात जे हम कऽ लेबै, अपना बहू के थूक चाटि लेबै, हाँ। तऽ सब संस्कार बाबू सीख जेतै ई बात। आ अपन अपन ओकर बहू जे है कहतै करै लए, थूक चाटे लए, तऽ सब चाटे लगतै। ताहि दुआरे एहन काज नहि। से तऽ कोनो दोसर जे है क्लीम निकालियौ। ठीक है, ठीक है। ओनामे अहूँके बहू सीख जायत, अहाँके थूक चाटे पड़त। ई बात सही बात बाजल, सही बात बात। बहिन, ई शर्त के कैंसिल कर। आँय? ई शर्त कोनो बात नहीं, ई कोनो मैचेबल नहीं भेल। दूसरा कोन यऽ? देखी बहिन, तोहर बहिन भौजाइयो हो लगे में, आँय? अगर ई शर्त तू नेमहनमा से करे भी तऽ काल्हि भेने हमरो से उ तोहर भौजाई करेबा। ताहि दुआरे ई शर्त के कैंसिल कर। रे यहाँ एकला शरत शर्त बा। यहाँ ठीक है भैया। शरत राखू ई तऽ शर्त साँपो कैंसिल करो। मरि जाय आ लाठियो नहि टूटे। ठीक है चलू। भैया, ई शर्त अगला नहीं। शर्त। दूसरा शर्त दूसरा शर्त कहै छियै। हाँ, दूसरा शर्त। जते काम हम घर के करे छियै, उ सारा काम कह एकरा करते, जहाँ तक कि हमर साया साड़ी ब्लाउज सेहो खींचते। हाँ हाँ, ई बहुत बढ़िया, बहुत। सुनलियै? बहुत बढ़िया। देखियौ, इहो बात जे से टेबुल नहीं कऽ रहल हन। नहीं, ई बहुत बढ़िया। आइयो बहू के साया साड़ी बेला ओकर घर वाला खींचतै? आँय, एना में तऽ सब सब्सक्राइबर जे सीख जेतै बात आ सब अपना बहू के साया साड़ी खींचे लगतै। से तऽ सही बात। ई बात ठीक नहीं। अहाँ अहाँ कबूल कऽ लियौ ने तऽ अहूँके साला जे छै से हमर साड़ी साया खींच देतै। देखलियै, देखलियै? बट तू चुप बन। सिखलकै ना। ई ई बात नहीं भेलै ठीक। त्या ई दुआरे बात नहि। दोसरा कोनो बात निकल बाबू। बहिन, इहो बात कोनो ठीक नहीं भेलो। आँय? ना, तीसरा शर्त का, तीसरा शर्त का। अब कौन तीसरा शर्त कहिया? चलो ठीक है। हाँ, बात। कह एकरा अपन मोरला बाबू के क्रिया खेतै कि आइ के बाद हमरा पर कहियो ने हाथ उठेतै। या ई भेलो जायज वाला गप। हाँ, तऽ कह क्रिया सुनलियै खेतै। ने मनमा? की? ई कहलक हमर बहिन। की कहलक? अहाँ अपना मरलाहा बाबू के क्रिया खाइयौ कि आइ तारीख के बाद हम नहीं उठेबै हाथ अपना घरवाली पर। जा, ई कोन बात अहाँ बजै छी का? सही गप बजै छी। हमरा बाबू के मरला जे सालो नहीं लगलै हन, बरखियो नहीं भेलै हन, आँय, तऽ हम केना बाबू क्रिया खा लियै? है, बाजब नहीं कि नहि? खेतिए तऽ हम नहीं जाएब। बाजब के ना बाजब? हाँ हाँ हाँ, बजै छी, बजै छी। बाज फिर के। बाजू, बजै छी। बाजू। केना ने बाजबै? बाबू, हमर लहा बाबू, तोहर क्रिया खा कऽ हम कहै छिया जे अपना बहू के आब हम नहीं मारबै पिटबै। आब शपथ खा लेलियै ना? हाँ। आइ के बाद हमरा बहिन पर हाथो नहि उठा सकै छियै। ठीक। बहिन। हाँ भैया। तोहर शर्त मान लेलको, आब शपथो खा लेलकै मरलाहा बाप के, आब नहि मारतो तोरा, बुझल हा? ताहि दुआरे आब जा, अपना घर जा। हाँ दाइ, एगो बाते बर्दाश्त करम आ लेकिन जाओ। कहै छै जे बेटीके लेल नैहरा 4 दिनके लेल होइ छै आ जिंदगी भरिके लेल जे ससुराइरे होइ छै, ताहि दुआरे जाओ। ठीक है भौजी। ठीक छै, कनि धान दऽ दै छी चूड़ा लए। हाँ, दादी, दादी, आ कहलियौ की? की कहलियै? कुआ जे छेब के आनने छलियै, हाँ। उ कुओ दू चारि गो दऽ दही आ मालदह आम दऽ दही। तार वाला कुआ? मालदा में कनि ई बेसी कटहर धरे के। लागी। तार के कुआ है। आ कटहर के कुआ कहिया देथिन? अच्छा, काटबै ने तऽ हम फेर लऽ के आयब, हम लऽ के आयब अपने से। कोटा वाला चाउर नहीं अरबा? गे, कोटा वाला चाउर कनि बेसी हौ। हैया, धान चूड़ा लए देलियनि हन। अच्छा, धान लिया पहिले लेबा। बुझियौ, चूड़ा के धान हम की करबै? आँय, चूड़ा कुटायल दितियै तऽ फेंकते एतऽ से जखन जैतियै। जे जलखै में कनि अबेर भऽ जेतै ने, हाँ। तऽ चूड़ा फुला खा लेथिन। भौजी, आइ आम मे- देलियै कि ने? हाँ, हाँ, एहिमे एहिमे तार के कुआ छै आ मालदह आम येतै। जा। जा, कोटा वाला चाउर जे भेटत हाँ। तऽ बगिया बना कऽ नेने आयब। नीके रहू। ठीक छै, अहाँके भाय जात कोटा वाला चाउर लऽ कऽ आ बगियो थोड़े बना कऽ भेज देब। 16 फटका के भेज दिहे। हाँ, एकरे दिया भेज अब देबै। नीक से बौआ रे, रहिहे। फुआ के ससुराल लऽ में नीक कऽ से जइहे। बसिहे। हाँ भैया। चल एकरा नीक से समझा दो कि हमरा मारते नहीं खाली ठीक है मारतो जा चलू ना भौजी है भौजी दाई दाई जा भैया भैया बहिन गे बहिन गे बहिन देवरिया ये के रहिया गे 16 फटक करे 16 फटक कारा में मारो तो हमरा कहिया जाइ छियौ हम गाड़ी काट देबे हम तोरे कहबो तू हम एकरा सिद्ध कर सकै छी जाइ छियौ भैया जाइ छी भौजी जा मेहमान के रे साल ने मनमा रे बहिन जाए हमर तऽ हम कानै छी आ तू कथी ला कानै छ रे बहुजे कनै है तऽ हमरा करेजा फटैया देखियो अच्छा आब तोरा करेजा फटे हो ताहि दुआरे कनै छी हम भैया हाँ तोरा आब करेजा फटे हो नहीं आ हमरा बहिन के चार चोरी के मार मारे छल तै काल में करेजा नहीं फटे छल तै काल में तै जानवरे बन जाए ये थोड़े चलू जाओ दाई चलू राति में जा जा ओरिया के जाब जा जाइ छी दाइ। भौजी हाँ भैया जो ओरिया के जइहे है है सार कम से कम तो बांध लिया डोरी के देखियो इनका पाँच के जोड़ी अहाँ सब तोड़ि देलियै हन कहै छै फेंक बान्हि लू जाओ ओरिया के जाओ चलू जाओ जाओ दाई जाओ ने मान ओरिया के जाओ ठीक है ठीक है भैया हम जाइ छी का जाओ जो जो बहिन पहुँचते मात्र फोन कर दिया जाओ हाँ भैया चल चल गेल चल देखलियै सब्सक्राइबर बाबू एहन ससुरारि अहाँ सब देखलियै हँ आँय पहिले तऽ हमरा 4 हाथ के बाँस घुसिया देलक आँय आ बादमे जे 5 किलो धान देलकै जे चूड़ा कुटा कऽ नेमान खायब। एहन ससुरारि अहाँ सब देखने छलियै कहियो?